धोचिया नहि काम करै छै, सैयोके बैठेने छै घर पर, अपनो नहि काज करै छै, सैयोके नहि भेजै छै बाहर काज काज करै लए। आबै छै आइ मुनसाके कहै छियै, मुनसाके कहबै कि अपन भायके ओते मोह माया नहि राखै लए, अलग कर। मौगियो नहि काज करै छै, कमसँ कम मुनसा काज नहि करै छै, मौगी तऽ घरमे करतै। धोचिया कहींके राड़ी कहींके और उल्टे कही तऽ उल्टे गल गल से जीतैत रहै छै, मुँह नहि लागल दै छै। आ ए अहाँ डाइन मौगी एना तोड़ी भन भनाइत कोन चीज रहै छियै से? कथी भन बनाइत रहै छियै? कथी भन बनाइत रहै छियै? हम नौकर छियै सबके? नौकर नहि छियै तऽ आँय? हम नौकर छियै। नौकर कथी? हम घर में करबै, बाहरो में करबै, दुआरो पर करबै। हमे सुतले आँय? रहै छियै, हम करै छियै से हमे सुतले रहै छियै। तऽ सुतल नहि छियै तऽ फैशन में सुतल नहि छियै तऽ की करै छियै? अहाँ बिना फैशने करल छियै। ओना स्या के बैठेने छियै। स्या छप्पर बैठल पर कऽ। स्या बैठल छै तऽ अहाँके कथी लए अतरी छोड़ भीतरी में की कहै छै देह जरैया से? हमरा भीतरी नहि जरै छै, बुझलियै? हम ओते नौकर अहाँ नहि छियै नौकर ककरो, कमे अहाँ कमे नौकर सबके नहि छियै, खियेबै। हमहूँ ककरो नौकर नहि छियै से हमहूँ सबके की कहै छै से खायल घरोमे करि कऽ देबै। अहाँ गिरथाइन बनल घुरबै गाम अच्छा घरमे। हम गिरथाइन बनल छियै? अच्छा हमे की कहै छै से सुतल रहै छियै। सएह के किया ने भेजै छी बाहर कमबै लए? अहाँ अपन सएह के किया भेजै छियै बाहर कमबै लए? गाय में हमर सएह तऽ अखनी एबे करलै कमा के बाहर। हाँ तऽ हमरो सएह कमा के अयलै। गे समझलियै? बाप, सब कते अहाँके झूठ सएह बोलै छै। अहाँके सएह कमा के बाहर से आबैया ने तऽ हमरो सएह घर पकड़ै छै ये। कथी करै छौ समझलियै? घर पर? कथी करै अहाँके छौ? सएह कथी करैया बाहर में? हाँ? ये हमरे धन सएह छौ तऽ घर चलै छौ। हाँ हाँ हमरे धन सएह छौ ने कि एते खेती गृहस्थी माल जाल सब कुछ चलै छौ, समझली? मौगी सब मुँह तोरा- लगै तोरा नहीं है, सबके बेकार मुँहे छै। लगाना हमरा मुँह बेकार छै। लगेबै ने आबै छै मुनसा से फरिएबै हमरा, मुनसा मुनसा केना गेलै? मुनसा से कोन चीज फरिएबी? हे तऽ अलग भए जाउ ने धोचिया कहीं के। अलग अलग भए जाउ, हमरा फरक नहि पड़ै छै, भए जाउ तऽ अलग। किया नहि होइ छी? भए जाउ किया ने ने अलग। सएह के कहै छी अलग भए किया जाउ? हम कहबै सएह के अलग भए जाय से? भीख मांगे लए तोरा- पड़तौ अलग भए जेबी तऽ। हमरा नहि भीख मांगे बुझली? पड़तौ, तोरे भीख मांगे लए पड़तौ थारी बाटे लऽ के। अच्छा। समझली? जरूरी जे पड़ै छौ ने कोनो छोरा मुनसा के बोला के लाबै लए पड़तौ। धैन अच्छा। धैन हमर घर वाला से तू देखिए, तू से देखिए, से तू बुझली? देख लिहे ने, दोचिया तू से देख- देखिए। से तू देख लिहे ने के भीख मांगे छै ये। हम भीख मांगे लए जेबै। तोरे ई नियन जे- तोरे नियन फैशन के कर के कोट पिन के तब एकदम अथी करै हाँ छियै। तऽ पिन्हबै ने, सएह पर पिन्हने छियै। तोहर केहन हाँ, सएह तऽ छौ जे हमहूँ ओहिना रहै छी हमहूँ भीख मांगू? हमहूँ सजने हैं? सवरने छियै अपन श्याम। आइ आबै छै मुनसा तऽ तोरा कहै अपने छियै। सजने सवरने छियै। अच्छा गे अच्छा। दोचिया, ई बता ना। धोछी नहि कहि देबी, धोछी कभी तऽ छाती पीछे फाटी के कर्रा तोरा छाती पर किल्ला गाड़ि देबो आब। गाड़ी ने। समझली कि नहि? की कही, हमरा कुछ समझ में आबै छै, हत्तोगरी मुँह लगा के हत्तोगरी एकदम गाड़ि दैत रहै छै बड़ बहिन तरह एकरा दर्जा दै छै तऽ बुझै छै कि कोइ अथी कथी दर्जा दै छै? खूब हैं? दर्जा खूब से इज्जत के एतना करलियै। टा से पोल पाइस के बियाह शादी कर देलियै तऽ आइ पर रानी बनै छी। एतने टा से पैस पैस हैं? जमान करी तू बियाह कर लेते हमरा। अगर लाज नहि छौ, अगर पति ओकरा लाज बेटा नहि मानै छौ। छियै, तू हमरा कहै छी बियाह कर तऽ लेती। गई बेटा मानै छी, हैं? बेटा हम बियाह जखन कर लेती बेटा तू करी कथी ने। लाय घर में अयती किल्ला गाड़ै तऽ लए? बेटा जखन करी ने बेटा साउस जकाँ करी नियन ने, एते करै दिन छी। कर देलियै, तू नट्टीन खानदान के नट्टीन छी। तू एहन आइ बुढ़बा नट्टीन बुढ़िया खानदान मरि छियै। गेलै ने, अगर बुढ़बा बुढ़िया जिंदा रहतियै ने, तऽ अलियो तोरा ने झाड़ि कऽ भगा अलियो देतियै। ने कथी बुढ़वा बुढ़िया जिंदा रहतियै तऽ बुढ़बो बुढ़िया देखतियै कि के केहन छै। अलियो ने टांग पर जड़ ढारै रहियो तोरा तऽ हाँ, पति तऽ के जल लाजे ढारै रहै रहियै, छौ। तोरा लाज नहि छौ गे। तोरा तऽ लाजे नहि छौ, गोचिया बुझलियै कहिके। की से? बाप रे, हम एड़ी तर में मिसरियै। आइ काल्हि ओ दुनिया नहि रहलै जे तू दुनिया सोचै नहि रही। छै। सोचै रही की से दियर के पटिया के राखबै बाप आ की रे। कहै छै मीठ मीठ बात बोलबै आ कथी की लए हम करबै। बियाह करलियै रऽ? कथी लए ई नट्टीन खानदान के? हमही कहलियै कि बड़ नीक छै, तेहन कर लियौ नट्टीन बियाह। खानदान के छै, हमे कथी लट्टीन खानदान अगर के चुप न रहबै। धोचिया, माय केहन गै रौ? धोचिया तोर नहि तोहर सिखेलको माय तौर केहन? तरीका। गै धोचिया आँय? तोहर केहन माय रहौ? हमर माय तऽ बड़ बढ़िआँ, हमर तोहर माय तऽ तोहर देवी एड़ी छियै। तर में रहबो, तोहर एड़ी तर में रहबो। एड़ी तर में रहै लए तू हमर पड़तौ। साउस छी, तू हमर हाँ साउस साउस छी। छियै घर के। तो हमर ससुर से बियाह कर लती। ससुर से? हाँ ससुर ससुर से हम बियाह कर लती। अबै ससुर से मारबो तऽ मुँह मारी तऽ? तोड़ि देबो, बुझली कि नहि? तोरा से मुँह लगेने आबै छै घर। जाइ छी कहबै खा लऽ देथिन। आ तो ये छोटकी यै। लड़ाई करैत रहे। ये छोटकी कनि खाय लाबू ने। छोटकी छोटके टुकड़ी करैत रहे छै अहाँके भौजा, हमरा टुकड़ी की कहै छै से अथी करके राखि दैत रहैया। की कहलखिन राखै भौजी? छी करबो कनी देर में। की कहलखिन भौजी गोसायल छियै से? हम काम नहि करै छी, अहाँ काम नहि करै छियै आ टुकड़ी हमरा गारि दैत रहै छै। के कहै छै काम नहि करै छियै अहाँ? अहाँके भौजा कहैया। के कहैया? काम नहि ने, एते काम जे अहाँ करै छी दोसर के करै छै? हाँ टुकड़ी अखनी अंगना में एकरती झाड़ू लगबै रहै, हम रूम में रहियै, टुकड़ी गारि दैत रहै छै के नटीन खानदान के जे गाड़ी केहन छै। गाड़ी अहाँ? दै गाड़ी दै छियै? हमरा रहने ने जब नहि रहा फोन करके हम चलि रुकू, जेबै। हम भौजी भौजी ये भौजी भौजी घर में घुसल ये कोन चीज काम भौजी ये। करबै? कथी भेलै? कोन की आबि भेलै? लागल यऽ? छोटकी के जे गरियलियै? की भेलै? गरियेबै नहि? कथी लए गरियलियै? काम नहि करै बैठ छै। के फ्री में खाइ छियै सब दिन से, तऽ भाय कमा कमा के खियेलक यऽ, आब सुनि बियाह लेलियै कऽ देलक, ने? आब जाउ ने बाहर कमबै लए। हम कमा के नहि दै छी? कथी कते कमाइ जे छी? काम करै छी, ई सब काम करै छी, हम नहि ई करै छियै? घर के काज छोड़ि दियौ, ठीक छै? मौगियावा नहि बनू, घर के काज मौगी करत आ बाहर जाके करू। हम मोगियावा छियै? हँ तऽ मौगियावा नहि छियै तऽ हम की छियै? मोगियावा छियै? तऽ मौगी हम काम नहि करै छियै? नहि कते जे करै काम करै छोटकी करै छै, हम करै छियै? नहि करै छोटकी छियै? करै छै, कहियो ना मौगी छियै। छोटकी छोटकी कथी लए? हम मौगी बाप रे छियै, बाप। मौगी छियै। नहि, एते एकरा आज कहू ने, जानू। आज एते काम हमरा जे इनका जे कहलियै एते एते काम हम नहि करै छियै। कथी बाहर में करू के जाओ। बाहर में कथी करै छी? घर में एते करिए छै ने। बाहर में कोन चीज करै त? बाहर में कोन चीज करै त? घर में जो करै छै, घर में। हाँ? घर के बात हम कहै छी करै ला, घर के काम कथी कहै छी करै ला। घर में घर में नौकर लगा लिया। नौकर हम किया नहि के लागतै? करबै? जब तू नहि करबी त हम के चीज करेबै? घर में कहबै जे काम करे घरे में नहि करबै। तऽ हम कहै छी घर में करै ला। घर में कहै छियै तऽ नहि करै नहीं छियै। करे के जरूरी छै, बाहर जाओ। बाहर चलि जाओ। हाँ, बाहर चलि जाओ। जाओ। अहाँ सब नहि ने कहबै कि किछो नहि कहब। नहि बनै छै तऽ अलग हो जइयो, हम अलग भऽ जायब, हम छोटकी हम अलग भऽ जायब, अहाँ हाँ, रहि तऽ जाउ। भऽ जाउ ने अलग। हम भऽ जेबै अलग। काज केना काज भौजी, काज भऽ काज जायब। के जाके चौक पर अहाँके- बैठल रहै छै, भैंस लग कहाँ चलि चौक जाइ छै, दोसर के खेत में चौक पर चलि जाइ भेजै छियै सामान ले, सामान ले जेबै? छै। चौक पर हम भेजै सब्जी छी। तरकारी ले जेबै? नहि रहबै अहाँ घर में तऽ हमरा आरके खुद करि लेबै। नहि बुझलियै? कथी कर लेबै? बाहर निकालबै तऽ भैया कहथिन कि भौजी जाइ छै बाहर, बाहर बाहर चलि जाइ छै। मौगिया आवाज ओकरा नाचै छै कते मौगा। नचिए नहि तऽ की करियै? अहाँ एकटा गाड़ी मौगी के पार लए कऽ जाउ तऽ घर। अहाँ एकटा इनका गाड़ी कथी पार कथी कथी अहाँ गाड़ि आ तू देबै से? चुपचाप रह ने। हम चुपे कथी चाप। हमरा चुप सब कथी गिरी। रहतै? जाइ छियै भैया कहै लए, कथी? भैया कहियो जा आइ बियाह शादी कर देलू तऽ एते शान बढ़ि गेल या शान नहि बढ़तै? अहाँ हुनका गाड़ी किया देलियै? मुँह से बोली हम फूटऽ लागलै। फुटतै घोघा ने, फुटतै ने बोली। आइ आबै छै मुनसा तऽ हम मुनसे सब- भैया के जाइ छी कहले ने तऽ भैया कथी भैया कहियो कहै छियै कहियो? कहबै ने भैया कहियो के अलग कऽ देथिन हमरा। भैया किया करत? अपन खुद भए जाओ अलग। हाँ, अलग भऽ जेबै हम। हाँ, जाउ ने, भए हाँ, जाउ। भैया कहियो हम अलग कुछो भऽ ना मिलत। छोटकी ये जाउ, भीख अलग मांगो। भऽ जाउ, चल कथी देखियौ कुछो तऽ। नहीं मिलते? कथी कुछो नहीं मिलते? हाँ, कथी नहीं, नहि नहीं। दादी बनबा, हमर सास बनबै छै, कुछो नहीं मिलते। हम घर के हाँ? बड़ हमर छियै, घर वाला नहीं कुछो बोले तऽ की बुझै छी कि कथी? कथी कर देबै? बकनाइ रे, हमे बकनाइ मौगी सब, नहि ढल्ली छियै। सब, लल्ली हमे सब। मौगी नहीं छियै, समझलियै? अहाँ जे कथी दोसर छियै? के गोतनी कमा के राखि देलक यऽ से। अहाँ के साथ अयो छोड़ दियौ ना, मुंह नहीं लागे दे, छोड़ दियौ, छोड़ दियौ हिनका। हमर अलग भऽ जेबै, छोड़ दियौ ना। ए, छोड़, हम छोड़, भैया छोड़, कहबै छोड़। अलग भऽ जाब, हिनका छोड़ दियौ, हिनके सब लेते राजपाट हे, लऽ लियौ सब। हाँ, लऽ हमरा लेतै। हम कोनो बाबू हाँ, नहि- जाउ, जाउ, निकलू। हम बाबू माँ कतऽ हम निकलतै? किछु जा नहि जा भैया को लए के लाबू। बाबू माँ बुढ़वा बुढ़िया हम मरि जाइ छी गेलै, भैया के बकलै ना, बचबै। कहीं के हम जाइ छी ढल्ला। भैया के बचबै। हाँ, बजा के आबू के जाउ। आइ आबै छै, बजा के आबै छै, पागल कहीं के, ढल्ला कहीं के। केहन देवर जी रे, सब ई मौगी करलकै या मौगी करनामा करै छै। आइ आबै लए दै छियै मुनसा के तऽ कहै छियै ओकरा। गलत इहो एगने पर जाके बिका रहल छै, पता नहि मरे कहाँ कुछ कोना छियै नहि छियै कोठरामे। कखनो सब छै हूँ हूँ करऽ लै छै। कोना गेलै छोटका? ओकरा चार नहि देली भेजली। छोटका, छोटका मौगी के बात सुनै छै, हमरा आरके बात सुनत? अहाँ कोइ नहि छियै, हम कोइ नहि छियै। बचपन से पासि पालि कऽ बियाह शादी कर देलियै, पैर पर कऽ खड़ा कर देलियै तऽ उड़ै छै, बुझलियै? आब ओ की कर की करलक अहाँ? की करलकै या, मौगी के बात पर हम झाड़ू लगबै रहियै। नहि घर के काज करै छै, नहि कुछो करै छै। वएह पर कहलियै कि किया नहि भेजै छी बाहर कमबै लए? घरोमे कम से कम ओ करै छै काम, नहि करै छै घरमे, बुझलियै? मतलब दिमाग हमर खराब। घरमे काज नहि करै छै ओकर मौगी आ नहि मुनसा करै छै। वएह खातिर बजलियै तऽ आबि कऽ हमरा 100 बात कहलक। अच्छा, एगो गप कहू तऽ, अखन कना छोट छी, ओते बुद्धि उद्धि नहि भेलै, कनिटा कोनो काम नहिए करलकै, ओहि लए अहाँके एते ओते नहि जरूरी छै? तऽ हम ओकरा दिया थोड़ी कहै छियै, अहाँके भाय दिया कहै छी। ओ तऽ समझदार छै ने, ओ तऽ घरके काज करतै ने, हमही बना बना कऽ सबके अरे दिए खाइ लए। भगवान, हमर भाय सही छै तऽ अहाँके गोतनी गड़बड़ तऽ गोतनी के अहाँ ने ठीक करबै, हमे करबै ठीक? गोतनी ठीक नहि तऽ हमरा संगे ओ बहुत नटीन खानदान के अरे सुनू। नटीन छै, बुझलियै? दूगो प्रेम कनिटा एगो बात ओकरे रहै से एक। अरे हम सोचै छियै हम समाजमे हम दुनू भाय एहन करैए ने, लोग ई नहि कहै जे दुनू भाय। नहि, ओ नहि चाहैए। ओ कहैए कि जे हम ओहे ने हम तोर अथी टांग धऽ कऽ पियै रहियौ, लेकिन आब नहि पीबो। हेगे हेगे करि कऽ बात करै छै, बुझलियै? टोला मोहल्ला पर जाइ छै बौआबै लए, ओहि खातिर कहै छियै नहि जाउ, लोक कान फूकि दै छै, घरके भड़काबैमे लागल रहै छै। तऽ कहै छै कि हम नहि जानै छियै, हम जेबे करबै घुमै लए। आ घरके काज कहै छियै करै लए, कहै छै हमरा सबके नहि हैत करब, ऐठ ऐठ कऽ बजैत रहै छै, बुझलियै? हम कते काज करबै? अच्छा ठीक छै, छोटकाके हम समझाबै छियै जे एना नहि करना चाही। छोटका कुछ नहि ने कहैए? छोटका के अभी हमरा 100 बात कहि के गेलैया मौगी के बात पर, बुझलियै? अच्छा, कोनो बात नहि छै, आबै छै, आबै छै, ओकरा हम समझेबै। कथी समझेबै? ए तोरी के तऽ हम की करब, हमरा लागिए भाड़ा कहलियै जे भाय संगे चलि जाउ ने तऽ अहाँ बाहर जाउ, कहै छै हमर सैया नहि जेतै बाहर कमबै लए, बुझलियै? जेना अहाँके सैया जेना कमबैया, हमर जेना सैया अखनी कमबै अहाँ नहि घर यऽ। जेना अखनी अहाँ घर वाला के सामने बोलै छियै ने, ओना बोलतियै ने तब समझतियै कि अहाँ की कहै छै बड़ छी, समझ देखै गेलियै? छियै, देखै छियै। जेना अहाँ घर वाला के सामने बोलै छी। हम जानै छियै, कुछ अहूँ एक्स्ट्रा बोल लेबै, कनिटा ई छोट छै, कनिटा बेसी बोलने हेबै। एक्स्ट्रा हम बजै छियै? कथी हम- एते कथी दिन से हम घर नहि चलै रहै हमरा बिना, हमरा अथी मे अरे एकरा तका बिना नहि चलै रहै। सुनो छोटकी, आइ एते दिन से भए गेलैए, एते दिन से घर चले, घरमे कोनो खटपट नहि रहै। घर में कोनो ठीक छै, हाँ, हमरो बोलल देते हम घर में ठीक छै, कोनो खटपट नहीं रहे। आ लजा ना जे एलिए रहे तऽ कोन चीज एकरा करे रहिए, ई बताबैत पहिले। आ जब करे रहिए, जब आब करे की रहिए, भेलै? आब जब की करे दिक्कत रहिए तऽ भेलै? जब करे रहिए तऽ सब दिन लोग के केर कम रहै छै, लोग के तबियत खराब नहीं छै? हम तबियत घरे खराब रहि नहि गेलियै तऽ छै। की भए गेलियै? ई पहिला बड़ अथी करे रहै ई जाहि दिन अरे एक रत्ती झाड़ू लगल के ओल के कोन खानदान के छै, कोन एना छै, नटीन छै, हेना छै, फलना छै, चिलना छै, माय के अथी देलको। हमर माय बीच में की करे किया कहलू या हाँ? ई जाके हमर माय सारा बीच में की जानकारी करे केना लागै छै? हमर अथी कहैत रहै छै जे हमर हमर गोतनी नटीन छै तऽ हई छै हऊ छै, हमरे से काम करबैत रहै छै, सैटा उड़ाना हमरा अहाँके देलकै। अहाँके कदर हम किया करने भूल गेलहुँ? अहाँ सोचियौ ने कि अहाँके ठोर मुँह एहन नहि अइ। देखियौ। अहाँके घरे वाला के कदर करै छी ने। तऽ सुनो हाँ? ए तू जे ठोर मुँह एलह, हमरा नहि छै। जब तू घर में एलह तब ओकर ठोर मुँह बढ़िया रहे, आब खराब आब भए ओकर गेलै। ठोर मुँह खराब भए गेलै। खराब भए गेलै से वएह ने जानते किया खराब भए गेलै। आब ले हाँ? आखिर आब की करलक नहि ओकर? लोक के बात पर चलै छै गारि ने। की देलक? सुनू, सुनू। हमे लोक के गप पर नहि चलै छियै, अहाँ लोक के सुनू। गप पर चलै छियै। तोरा खाय लए नहि दै छौ घर में? नहि, खाय लए नहि, खाय लए दै छै ने। अगर खाय लए दैत रहतियै ने तऽ ककरो ऊपर से ऊपर से भात तब तोरा तकते दिक्कत के की बात देलकौ ला, घरमे? उ कहऽ तऽ कोनो नहि। ठीक नहि छै। दिक्कत की देलकौ? समझलियै? जे हे दिक्कत भेलै एना भेलै। उ जे सोचैया ने कि हम टांग तर मिसर के राखबै, हमे उ मिसर मिसर के रहे वाली बतबू मौगी नहि एकरा हम छियै। टांग तर हाँ, मिसर तोरा के राखै छियै। देखो, तू हुआं अपन खाइ छौ। भैया हम चौक पर से खोज के एलहुँ हन। चौक पर तू की कर? तोरा कहलियौ चाय ला के आबै तऽ चौक पर चाय घुमै लऽ लए। के पुछियौ भौजी की तोरा केलक। इएह चौक पर घुमे में छौ, घर में लफड़ा भौजी की केलक हन? भौजी की पुछियौ। केलक? अरे भौजी भौजी सब- सबटा गाड़ि पारलक हन हुनका। गारि पड़लकै, ई सुनलकै, गारि तू पड़लियै। मेरा छी। हाँ। मौगी मौगी लड़ाइ भेलै, तोरा कोन चीज टेंशन छै? हाँ, हम कहाँ तऽ किछु अहाँ कहलियै, अहाँ भौजी हमरो सुनती गारि मेरे छियै ने। माय नहि रहे, माय रहे 1000 गारि करा दे रहे, हम कहाँ माय के कुछ आ कहियै? मरि गेलै बुढ़बा बुढ़िया, आइ हम एते भैया सब देखो। कुछ के समय सुनै। लिअ रजलियै। देखी, घर बसबै लए दुनू भाइके सावधानी से काम लिअ पड़तौ। दुनू भाइके दूगो घरके छियै, दूगो मायके छियै, अपना दुनू के तऽ एगो कोखिके छियै ने। जब अपना दुनू घरमे तालमेल नहि रहलो, दुनू मौगी ओनाहिते समझाओ ने भौजी के, हम तऽ ओकरा समझेबे ने। अच्छा एगो गप कहते भौजी, जब तू कनी टाके रही, एते टा से एते टाके भेली, माय तऽ कनी टाके मरि गेलै। हाँ माय। तब भौजी खराब नहि रहै? भौजी तऽ हम अभियो कहाँ कहै छियै खराब, लेकिन एना करबो तऽ भैया केना हेतै? अरे केना कथी, कोनो समस्या छै तऽ ओकरा राखल करियै। भैया एना भेल। एना सुनू ने, देवर हमर भोला भला छै, बुझलियै? ई छुछननिया जे छै हमर गोतनी दियादनी, उ कतऽ से ठीक नहि छै, उ नतीन भए गेलैया, बुझलियै? ठीक छै, देखियौ एना कहबै तऽ खराब बहुत भऽ जायत। छोटकी के कनिया, छोटकी अगर कनिया छियै, अखन हमरा मुँह पर हमरा अखन अहाँके बारेमे बुराइ करतै तऽ हमरो खराब लागतै ने। खराब ओकरा नहि कनिया के सोचने ई एकरा एकरा मुँह जे पर जे कहै छै ने से से सुनैत रहै छै, एकरा दिमागमे बुद्धि नहि छै। एकरा हम कहै छी नहि तऽ आब से एना कर, एना कर, एना करबै ने, आब एकरा हम नहि राखबै। हम अपन जाइ छियै नैहरा, अहीं लए कऽ रहू। अहाँ जेना जेना कहबै करबै तेना अपना करबै। नैहरा जाइ छै। हँ, जेना जेना की जाइ छै? सुनियौ ने। जाउ जाउ, कनि समझाबू जाउ घरमे। जो जो समझाओ समझाओ। ई दुनू के नाटक हमरा सबके नहि याद अकेला। देखियौ, मौगी कहै रहै हम अलग हेबै, बुझलियै? ओकरा अलग हे, कर दियौ। मौगी बात पर अलग भए जेबै। हमरा ई घरमे एना तमाशा डेली डेली नहि चाही, एक काम करू, बुझलियै? ओना नहि हेतै। हाँ। हमरा आब समझ गेलियै, एक महीना नहराब तू रह, एक महीना नहराब ओ रहतै, एक महीना घर ओ चलेतै, एक महीना घर तू चला, तब पता चलतै जे घर चलबैमे हम केना। नैहरामे किया जेबै? नैहरामे हम अरे नहि जेबै। एक पर एबै। घर के ओ बिगाड़ि कऽ राखि देतै। कनी दिन कए कऽ देखियौ, दोसरे दिन के पार लगा देखियौ ने, नहि पाँचे दिन तऽ के पार एहिठिना लगबै ने। रहि कऽ पार लगा दियौ ने, जे 6 दिन ओ करतै, 6 दिन ई करतै, चाहे एक महीना ई करतै, चाहे एक महीना ई करतै। कोइ घरके करतै तऽ कोइ दुआरि पर के करतै, ठीक छै? आ दुनू मुनसा जाउ बाहर कमबै लए, एहिठिना नहि रहैके दुनू जरूरी मुनसा छै। बाहर चलि हाँ। जेबै, राति बिराति जे ककरो कुछ भए गेलै तब कोन मुनसाके पकड़े जेबै? तऽ अलगे दिमाग लगबैत रहै छियै। ओकरा छोटका घर पर किया छोड़लियै? अपन पढ़ाइयो लिखाइ करै छै, घरो काम करै छै। हम बाहर कथी पढ़ाइ लिखाइ करै छै? नहि पढ़ाइ लिखाइ करै छै, जाके छोरा सब ओना पागल जकाँ करैत रहै छै, बुझलियै? पागल आखिर उमर छै तऽ की करतै? पढ़ाइ लिखाइ, बियाह शादी करि देलकै, आब पढ़ाइ लिखाइ अपन बच्चाके पढ़ेतै कि अपन पढ़तै? बच्चा हेतै तब ने पढ़ेतै, अखन भेलैया। हँ तऽ आब नहि पढ़तै लिखतै, बुझलियै? जते करलियै से करि देलियै। कोइ भाय एते नहि करै छै, गाम घरमे जाके देखियौ गऽ। देखियौ सुनू, छोट भलाइ नहि धारै छै। छोट भाय सब दिन बड़ भाय लए बेदरे रहै छै। हँ तऽ बेदरा छै ने, तब की कहब, ई मौगी नहि छै बेदरा, मौगी नहि समझल। मौगी के छोड़ू ने, ठीके छै। सुनू, आबै छै छोटका के बोल, छोटका रे। अहाँके जे करना है ने करू, समझ गेलियै? हाँ भैया। आगाँ से भी नहि के बात अहाँ खोललियै ये। चुप ना। हम कहली कि बीन भए जाओ दुनू टा एते चुप ना। फूकै छी। तीन भाइये जेबै। हाँ, तऽ भए समझलियै? जाउ। अहाँ जेना बोलै छियै ने हम। चुप ना भैया, बतिया छथिन, चुप ना। की करबो भैया? एकरा से की पूछै छियै? ए पढ़ेबै तऽ ए पढ़त, बी पढ़ेबै तऽ बी अखन पढ़त। बेदरा छै जे पढ़ेबै सएह ने पढ़तै एकरा। ए बी कथी पढ़ेतै? देखियौ भैया। की भेलै? की दिक्कत, की परेशानी छै? दिक्कत इहे छै हाँ। कि बंटवारा कऽ लहो, जे रोज रोज लड़ते ओहिसँ अच्छा बंटवारा कर कऽ लियौ, लहो। हम बंटवारा। अलग आदमी। मौगी के पाठ पढ़ैया मौका। तूहो अलग होइ चाहै छी? की करियै, रोज रोज लड़ते तऽ हम की करियै? रोज रोज लड़तै तऽ ओकर समस्या के समाधान आओर भी कोनो चीज कोइ समस्या के एना समाधान सुनू ने। केतबो समझेबै तऽ नहि। ठीके कहिया, भले अलग कर देबै ने, ठीक छै। दुईटा माल छै, दुईटा बकरी छै, एगो एगो दूगो दूगो जेना जेना हिस्सा होइ छै सब करू, आ भने अपन रहतै कुछ दिन, घर सम्हालतै ने तब मौगी मर्दबा के पता चलतै। ओ पक्का बुझलियै? वाला माटि वाला घर छै, तकरा की हेतै? तकरा की हेतै? हमर पक्का वाला चाही ने, अहाँ माटि वाला मे जाउ रहबै। हे भगवान, किया माटि वाला में रहबै से? आए रहू माटि वाला में, हम जे घर में छियै वएह घर रहते हमर, समझलियै? अच्छा। अच्छा कोन चीज करै छियै ई अहाँ बतबू जे- तऽ नया नया बियाह शादी करके लाबि देलियै तऽ कहलियै पक्का के घर में महारानी रहतै दौलती, आ आब किया रहब दौलती? किया न रहबै अरे से? रह दे, ओकरे पक्का घर में रहम दी। नहि छै, ओते जरूरी नहि छै, सब कुछ दऽ देलियै दऽ देलियै, घर नहि देखै छै। हमे कमबै छी, समर्थ छी, तोरा हम फेर पक्का बना देबो। कथी भैया हम नहि जानै छी। भैया के जे भौजाई है ने, उ नहीं कुछो समझे वाली है, समझलियै? बाबू, उ भैया सोचे छै बड़ कि उ छथिन। सोचे छै कि नून में भैया मखा बड़ के छथिन, चाटि बाप लिए। दादी एना आउ तऽ छथिन, जे बौआ, करथिन। एना आबू। पक्का के घर के बनेलकै कमा कऽ? बनेलखिन तऽ भैया, लेकिन लेबर जकाँ तऽ हमहूँ ने खटलियै। हाँ। ए सुनू, तोरा अलगे है ने छौ, पूरा डिसाइड ले हम अलगे हेबै। हमे हाँ, अलगे- हमे अलग अलगे है कि कऽ दू, डिसाइड रोज कर तेल लेब, आरो अहाँके ओहिसँ कनिया चावल अलग है कि अलगे डिसाइड कर लेब, एक कतऽ समझलियै? बाजू ने, दुनू टका से चुपू के ना, बजै चुपू, आउ चुपू ना, हम भैया बतिया छियै ने। नहीं, दुनू टा सुन, हमर कनिया बोलले ने अलगे भए कऽ रह, हाँ। खाली बोल के रहि गेलै, तोरा तऽ अलग भेलै चाहि रहल छी। ई सब चाहे छै, कियाकि ई अलगे सब कऽ दू। चाहे रहै जे झगड़ा अलगे कऽ करबै दू, ऐसा तऽ नहि। अलग हेबै, ई पेच मिलै नहि या दुनू टा पहिले। पेच हमे कुछो पेच नहि नहि मिलै मिलै छै, छै, आओ पेच नहि अहाँ लै छी, आओ मिलै नहि लै छी। छै, रोज रोज झगड़ा करतै गाँव वाला समाज वाला है। के अथी नहि बुझाइ छै, गाँव समाज वाला हाँ, की ठीके भेलै? कहै छियै। किलो अपने ना सुन, मौगिक बात में पटर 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 करैत रहै छै सब, तो कनिटा अपनो माथा लगा ने जे ए, माथा की लगेतै? कमबैत कमबैत माथा के केस उड़ि गेल या, आ एकरा देखै छियै बैठ के एकदम से आराम से खाइ छै राजकुमार। हाँ, हम आराम से हम खाइ छै ने। छियै। भैया बेमार नहि जाइ खाइ छियै, छियै, बेमार जाइ हम छियै, नहि बेमार खाइ जाइ छियै, छियै। गोदी ओहिना में टांगि मरि के जायब, डाक्टर मिला जाइए। भए जेबै। हे देखी, अरे कम से कम दुनू भाई सोचिए, अखन तोहर उमरे की भेलो, भार पड़तो तू कुछो नहि कए सकबी, बुझलियै ने? भैया, कनिटा कनिटा दिमाग लगा, मौगीके बात पर दुनू भाई में अलग हेबै, गाम समाजमे की दुनू कहतौ? भाई ठीक से रहबै ने तऽ अल्लाह कऽ दो। ई सब रोज लड़तै, अपना दुनूमे आरो अथी भऽ जेतै, से दुनू भाई अपना आरके अलग भऽ जेबै ने, दुनू भाई आरामसँ मिलबै। ई सब अहाँ हमरो लड़ेतै, तू लड़ा कऽ मारि देतै। बात तऽ तू सही कहै छोटका, हम जानै छी तू पढ़ल लिखल कथी भऽ जाइ छियौ ने दुनू भाई में भाई? भले की करबै, जब तोरा कहलकै चाहै छी ने तऽ ठीक छै, अलगे आउ, जो अलगे रह, जेना रही तेना आ रह। जाओ मुखिया समाज के बजा के लाबू। मुखिया समाज मुखिया समाज कोन चीज करता है? हाँ? बियाह हम करे दुनू मुखिया भाई छियै समाज ने, करता है? मुखिया समाज एतऽ समाजो छै, समाज मरि जाइ छै। चुपू ना, हम नहीं, समझाबै मुखिया छियै। समाज की कहते, हम सामान नहीं देबै एको गो। छोटके के पक्का घर दए दही। नहि, हम जाओ ओकरा दए दियौ, ओते मेहनत से हम अथी करलियै अरजलियै, हमरा जरूरी नहि छै। भैया ठीक के छै, मना लेले छियै। हाँ। भैया तैयार छै, की करबै? अथी पक्का वाला घर लेबै। हम लेबै तऽ पक्के वाला घर लेबै, माटि वाला घर नहि लेबै। पक्का वाला लेबै। हाँ। भैया कथी पक्का वाला लेबै? कथी पूछै छियै दौलती से? हम नहि छै हिनका जरूरी। नहि पूछै छियै। पक्का के घर नहि लगे, जाओ दुआरि पर माटि के घर छै ओहिमे रहू। कथी अहाँ छै हाँ, दुनू जे प्राणी? कुछ बढ़िया बिस्तर या बानू किया किया हम लेबै? हम फैसला सुना हम देलियै तऽ सुना देलियै। देखै छी के आबै छै घर में। ऐसा बढ़िया ने, हम नहि रहबै एहि घरमे, हम जाइ छी अपन नैहरा, बुझलियै? ओकर बाद अहाँ सब डिसाइड करब। मेरा भए गेल तऽ हमे अपना से रोटी बेल बेल खेबै। हँ नहि, भाय यऽ ने, भौजाइ यऽ, अथी भाबो यऽ ने, ओ देत तऽ बना। तऽ अलग भए गेलै। अलग भए गेलै तऽ हमरा ई रूम नहि देबै, बुझलियै? हमरा रूम नहि देबै। तोरा हम बढ़िया रूम फेर बना देबो, टेंशन। और बार बार करू के जाओ, भौजाइ छियै अहाँके जाओ। बोलकै कि छोटका भाई लड़के लिया दिन ने, तोरा निखा घर और बना देबो दुआरा पर। लेकिन आइके बाद हाँ। दुनू टा हमरा से बाजि लेलकै या कुछो मांगि लेलक आ अहाँके देख लेलहुँ भाइमे भाइ मिलैत, तऽ हमरा से बुरा कोइ नहि हैत।